एकटा फोटो है। ए संतोष, ए बुढ़ऊ। ए बुढ़ऊ, एकटा फोटो दे। हाँ, हम खिंचा ली। क्या खींचिए सबके? अहो, सब चले लिए। फोटो लेबे क्या? तई बाटी चलतो। लोअर पॉइंट पे जाइए, सबसे लोअर पॉइंट पे क्लियर है। रौदा से पता नहीं चलै छै। हाँ, एगो एक आदमी को ना। एहि बाटे जा पड़तै, नीचा से, नीचा से जा पड़तै। यो पनि, यो पनि। यो पनि तपाईँहरूको नेपाल ल ल। घुम लैएको छ। यी महादेव स्थान तीर्थ। कैलाशनाथ महादेव घुमेको छ। किन खाने? किन खाने? अनि खाउँ म। तपाईँहरूको मोबाइलमा भिडियो बनाएको छ, उसमा खेनी नै बनाएको छ। दाहुमा नेपालमा कुछ हुँदै हुँदैछ। आउनु आउनु आउनु। नहीं नहीं। यो चाहिँ बस खुला है। खींचा छै। अब खींचे वाला हम कहाँ से खोजी जीजू? सेल्फी में तो एकर स्क्रीने फूटि गेलै। ओ कथी कहै छै, कवर से वाला, ओ दिन गिर गेलै तऽ फुटबे गेलै, तऽ बचि गेल। आब नहीं चलै सर। चलै, सेल्फी नहि चलै। शीशा लगाबे के आबै तऽ शीशा ठकि गेलै कि की, पता नहि। उम्र चल गई। खैनी खाएको छ। कैमरा से खींच। बैस जाओ। मूर्ति अबै है? चल न, एहि बाटे रास्ता है। कल मूर्ति अबै है। घुसबैमे। हाँ। माछा मासु धूम्रपान मद्यपान निषेध क्षेत्र छ। और किछु बोला? हमर फोटो अबैया कि नहि? ई ककर फोटो छियै? भिडियो बना के यूट्यूब पर डाल दिन छ। ल ल, हुन्छ, आउनु आउनु, फोटो निकाल्नु लियौ।